एकटा बस्ती रहै। ओहिमे एकटा ब्राह्मण रहथि। हुनका एकटा बेटी रहनि। हुनका लिखल रहनि जे ओ विवाह होइतहि विधवा भऽ जेती। ब्राह्मण जतऽ वर ताकऽ जाथि, विवाह निश्चित होइतहि कोनो ने कोनो प्रकारक अनिष्ट भऽ जाइ आ वर मरि जाथि। एहि सभसँ ब्राह्मण बड़ व्यथित भेलाह। ब्राह्मणीकेँ कहलखिन, सुनू, आब हम वरक उद्देश्यमे कतहु नहि जायब। ब्राह्मणीकेँ किछु अर्थे नहि लगलनि। बड़ अनुरोध कयला पर ब्राह्मण बजलाह जे जतऽ हम जाइ छी, कथा ठीक-ठाक करै छी, विधि तेहन ने डांग मारै छथि जे वरक मृत्यु भइये टा जाइ छनि। एहि जीव हत्यासँ हमरा आब विराग भऽ गेल अछि। तेँ हम आब जीव हत्या नहि करब। मुदा ब्राह्मणी नहि मानलखिन। बजली जे बेटा तँ लोककेँ कुमारो रहि जाइ छैक मुदा बेटी कतौ कुमारि रहलैए? सौंसे गाम हमरा दुरदुरौने रहैए। तेँ जहिना हेतै ई करहि पड़त। अंतिम सभा रहैक। एकटा ब्राह्मण घर घुरि कऽ जाइत रहथि। हुनका ब्राह्मण पुछलखिन जे अहाँकेँ योग्य कन्या भेटत तँ विवाह कऽ सकै छी? एहि पर ओ ब्राह्मण कहलखिन जे एहन कन्या भेटि जायत तँ विवाह किए नहि करब? घर जाय ब्राह्मण ब्राह्मणीकेँ कहलखिन जे हम वर आनि देलहुँ, आब जल्दी विवाहक इंतजाम करू। झटपट ब्राह्मणी सभ किछु ओरियौलनि। डेराइत मोने बेटीकेँ आनि बैसौलनि। विवाह भेल। जखन दुनू वर-कनियाँ गोसाउनिकेँ गोर लागय गेलखिन तखने वरक मृत्यु भऽ गेलनि। क्षणहिमे गीत-नादक स्थानपर कन्ना-रोहटि पसरि गेल। सभ जखन ओहि वरकेँ अर्थीपर लऽ कऽ श्मशान घाट जाय लगलाह तँ ब्राह्मणकेँ बेटी कहलखिन जे हमहूँ संगे जायब। बूढ़-पुरनियाँ सभ बुझौलनि-परतारलनि जे अहाँ मुइल लोकक संगे कोना जायब? मुइल संग जीवितक कोन सम्बन्ध? मुदा ओ ठानि लेने रहथि जे आब हम एतय नहि रहब, संगहि जायब। अन्तमे बूढ़-पुरनियाँ सभ कहलखिन जे हिनका खाटपर चढ़ाय बोनमे दऽ अबियौन। संग-संग ब्राह्मणक बेटी सेहो गेलीह। ओहिठाम चाननक एकटा गाछ छल। ब्राह्मण बेटी ओहि गाछ तर नित्तहुँ एक टाहि भोर आ एक टाहि साँझ कऽ कानैत। ओहि गाछ पर विधि विधाताक वास छलनि। विधि पुछलखिन विधातासँ जे एतेक रातिमे के कानैत अछि? तखन विधाता कहलखिन जे एकटा ब्राह्मणक बेटी छथि, ओ विधवा भऽ गेल छथि। तखन विधि कहलखिन जे हुनका विधवा जन्म कोना कऽ कटित होयतनि? विधाता कहलखिन जे एहि दुआरे अहाँकेँ कोनो बात नहि कहै छी। ओ साओनक सोम करती तँ हुनकर विधवा जन्म कटित भऽ जेतनि। तखन विधि पुछलखिन जे एहि सोमक व्रत विधान कोना की करऽ पड़तनि? विधाता सभटा फरिछा कऽ कहलखिन। निच्चा बैसल ब्राह्मणक बेटी सभ किछु सुनलनि। ओ हलसि उठली। साओनक सोम लग आयल रहै। पीयर फूल, हरियर दूभि आ सिन्दूर लऽ कऽ 14 ठाम पूजा करैत एकटा सोम केलनि तँ स्वामीक एकटा अंग डोललनि। दोसर सोम केलनि तँ दोसर अंग डोललनि। तेसर सोम केलनि तँ तेसर अंग डोललनि। चारिम सोम केलनि तँ चारू अंग डोलऽ लगलनि आ जखन पाँचम सोम केलनि तँ ब्राह्मण राम-राम कऽ उठला। ब्राह्मणीकेँ कहलखिन जे हम बहुत देर तक सुतल रहलहुँ। बड्ड गाढ़ निन्द छल। ब्राह्मणी कहलखिन जे जेना अहाँ सुतल छलहुँ तेना अहाँके दुश्मनो नहि सुतय। तखन ब्राह्मणी कहलखिन जे हमरा गाँव चलू। दुनू गोटे गाम गेला। लोक सब ब्राह्मणीकेँ कहऽ गेलनि जे ब्राह्मणी अहाँक बेटी जमाय अबैत छथि। ब्राह्मणी कानि उठली। बुझलखिन जे खौंझबैत अछि लोक। कहलखिन किए चौल करै छी, हमर बेटी जमाय कतऽसँ आओत? सभ जखन बड़ बेसी जोर देलकनि तखन आबि देखलनि तँ सत्ते हुनके बेटी जमाय छलखिन। ब्राह्मणी बड्ड खुश भेली। जेना ब्राह्मणीकेँ पहिने भेलनि तेहन ककरो नहि होइ, जेहन पाछू भेलनि तेहन सभकेँ होइ।